यार अहाँ से अखन तक बटन नहीं लागल है यार। अहाँ करे की छै पूरा दिन घर पर यार? ऑफिस जाके टाइम आबि गेलै, हमरा ई शर्ट पहिन के जेनाइ रहे। पूरा दिन अहाँ फोने पर लागल रहू। ठीक छै, अहाँ बुते काज एकोटा होइ नहीं है घर में यार। पानिओ वानि देब कि नहि मैडम? एहिमे पूछै छी हमरा से, हम ऑफिस से थाकल आयल छी, कम से कम पानि तऽ दिअ एक गिलास। मुँह देखै छी अहाँ हमर राति कऽ यार। 5 मिनट तऽ फोन चलबऽ दिअ यार। देश दुनिया में की की होइ छै से तऽ पता करिए। हम ऑफिस जाइ छी, ऑफिस के बाद कतौ टाइम नहि मिलै छै हमरा पास, और अहाँ आबिते देरी घर पर खाना खाओ, खाना खाओ, खाना खाओ। यार महारानी यार, अहाँ जाओ, हमरा जहन खेनाइ ते मंगा लेब अहाँ से। देखियौ, मार्केट एके शर्त पर जायब कि जे दुकान पर अहाँके सामान लेना हुआ वएह दुकान में जायब, ठीक छै? और जाके दुकानदार के सामने 10टा सामान नहि निकलवायब, जे अहाँके लेना हुआ वएह टा निकलवायब। हमर बेइज्जती नहि होइके चाही, नहीं तो हम नहीं जायब अहाँ संगे। ककर फोन यही? अरे अहाँ अपन माँ बाबूजी से पूरा दिन में बात कए लेल करू ना। अब राति में हम जहन ऑफिस से आबै छी तहने अहाँके बात केनाइ रहैया। अरे भाई, दिमाग खराब रहैया हमर। अखन ककरो से बात नहि कयल करू। अहाँ पूरा दिन घर पर खाली रहै छी, अहाँ फोन पर बात कयल करू पूरा दिन। राति के तऽ कम से कम शांति से रह दिया हमरा घर में।